हे यौ, किछो सोचै नहि छियै? भाय कहलक आ भायके बोली सुनि कऽ उदबुदा कऽ तुल दनी कहि देलियै कि आबि रहल छी। आगाँ पाछाँ तऽ सोचल करू ने। दूगो धियापुता अछि, चारू गोटामे से ककरो मोन खराब हैत तखन कतेक समस्या हेतै से कहियौ तऽ। एतेक ताहिमे मिथिला अछि, बुझलियै? आ बाढ़ि आबि गेल, बाढ़िमे फँसि गेलहुँ, तब कोना अयबै? अहाँके भाय तऽ कहि देलथि कि जे आबि जइहेँ, कहुना आबि जइहेँ। कहुना केना अयबै? 4 दिन पहिने टिकट भेटै छै? कहुना आबि जेबै? ओ चाहै छथि जे हमसभ नहि आबी, तही चलते 4 दिन कोना पहिने टिकटके हम कटा लेबै? नहि नहि, 10 दिन, 10 दिन अहाँके फेसबुक पर टैग केलक तऽ अहाँ बुझि गेलियै नौ थकार यौ। ओना नौ थकार पड़ै छै? कोन मनुक्खके फेरमे हम फसलहुँ हन रौबा।